मरी हो हमरा एहिठमन सब अबै छथि, 12 मास 36 दिन बलि प्रदानो करै छथि आ जे होइ छै से हुनकर मनोकामना पूरा होइ छनि। ई मैया हमरा काली मैयाके कृपा छनि। देखियौ बेलौजा गाँवमे ई जे माता छथिन, एतऽ नागराज अध्यक्ष महोदय कहलथि हँ कि एतऽ नागराज स्वयं अबै छथिन आओर 12 तारीखसँ 15 तक एतऽ पूजाके कार्यक्रम होइ छै, जाहिमे सम्पूर्ण बेलौजावासी निवेदन करैए सम्पूर्ण भारतके लेल कामना, विश्वके लेल कि सबके मैया काल कष्ट सब हरथिन और खुशी के भंडार भरि देथिन माता जगदम्बा माँ शेरा वाली। की पंकज बाबू? जय माँ काली। जय माँ काली। कहियो समिति बेलौजा के बहुत बहुत धन्यवाद। एकटा गप नहीं कहलहुँ तखन, हमरा मंदिर के सामने में स्वर्गीय रविकांत झा के घर छनि, जे मिथिला यूनिवर्सिटी के रजिस्ट्रार के पद से सेवानिवृत्त भेलनि हेँ। हुनकर पुत्र छथिन, हम सब प्रशांत शेखर झा नाम छथि, एना हम सब निट्टू झा कहै छियनि। ओ अपन सर्वस्व एहिके पाछा निछावर करऽ के लेल तैयार। जय माँ काली। जय माँ काली। हाँ। एहिके पहिले जे छै से बेलौजा गाम में हर जगह छोट छोट झोपड़िए छलै।